आबि गेलौ डफली वाला लऽ कऽ नवका खिस्सा, अबै जाइ जो बच्चा सब लऽ जो अपन अपन हिस्सा। बाट परक रंग, लेखक माला कुमार एवं मनीषा चौधरी, चित्रण प्रिया कुरियन, मैथिली में अनुवाद बाबूजीक लाइब्रेरी, प्रस्तुति अरिपन फाउंडेशन, कथावाचक विकास विनीत झा। सोनू नहा कऽ नील अंगरखा पहिरलक। मोनू और रीना नील पेताबा पहिरलक। वाह, हम सब एकहि रंगक कपड़ा पहिरने छी। चलू सब गोटे किछु और रंग देखल जाय। एतऽ छै दाइ के ललका मिरचाइ, छुबाक नहि छै। बैगनी रंगक बैगन भोलू काटि रहल अछि। रानी दीदी लग सूरजक इजोत जकाँ पियर नेबो छै। रंग देखै में बड्ड मोन लगैत छैक। आब किछु रंगारंग खायल जाय। गुलाबी चुस्की खायल जाय की? आ मलाई वाला उज्जर कुल्फी। हम सब खटहा हरियर जलजीरा सेहो पीब सकैत छी। की हम सब मिठगर भुल खजूर खा ली? किंतु रामूक लताम सबसँ नीक छैक। बाहरसँ हरियर, अंदरसँ गुलाबी, ओहि पर झकझक उज्जर नोन और ललका मिरचाई बुकनी। तो बच्चा सब, उम्मीद करै छी ई रंग बिरंगा खिस्सा अहाँ सबके बड्ड पसीन पड़ल हैत। एहिमे अहाँ अलग अलग रंग के बारे में जानलहुँ। तो आउ चलू किछु जरूरी काज करी। अहाँ सब अपन अपन घर के बाहर के रास्ता या गली के चित्र बनाउ और ओहिमे रंग भरू, या कोनो एहन गली ये रास्ता अहाँ कतौ घूमे ले गेल होई जे अहाँ के याद हुए, तकर तस्वीर बनाउ और ओहि पर रंग भरू। देखियौ ई काज करे में अहाँ के कतेक आनंद आयत। तो बच्चा सब, उम्मीद करै छी जे अहाँके ई खिस्सा नीक लागल होयत। हमरा लग एहन खिस्सा सबके भरमार अछि। हम सब खिस्सा लऽ कऽ अबैत रहब और अहाँ सबके अहिना खिस्सा सुनबैत रहब। अहाँ सब अहिना मोन लगा कऽ खिस्सा सब सुनैत रहू और हमरा सब पर प्रेम बरसाबैत रहू।